आइ नवरात्राक षष्ठी तिथि मने माँ दुर्गाक छठम रूपक पूजा से आइ माँ दुर्गाक आह्वानक लेल बेल निमंत्रण पूजा कयल जायत, अर्थात बेलनौती हेतै। मने विभिन्न गाम शहरक लोक पूजा समितिक नेतृत्वमे घड़ी घंट, बाजा गाजा आ शंखनादक संग शोभा यात्रा निकालि कऽ बेल गाछक जड़िमे पहुँचता आ फेर ओतऽ शास्त्रीय विधिसँ पूजा कयलाक बाद जोड़ा बेलमे लाल कपड़ा बान्हि कऽ अभिमंत्रित कयल जायत। सहज अर्थमे कही तऽ बेलके नोतल जायत। तकरा बाद प्रात भने अर्थात सप्तमी तिथिके सूर्योदयसँ पहिने नोतल गेल बेलक जोड़ाके तोड़ि कऽ डोलीमे राखि कऽ मन्दिर पर आनल जायत आ फेर मन्दिर पर विधिवत दुनू बेलक पूजनोपरान्त ओकर लस्सासँ भगवतीक मूर्तिमे प्राण प्रतिष्ठा देल जायत। मने एहि सब प्रक्रियाक बादे भक्त लोकनिक दर्शनार्थ मैयाक नेत्रपट खुजैत अछि। जनतब दी जे दुर्गा पूजामे बेलनौती की परिपाटी मिथिलाक दुर्गा पूजाकेँ विशिष्ट बनबैत अछि। मने एकरा एना सेहो कहि सकै छी जे मिथिलाक दुर्गा पूजामे बेलनौतीक एकटा विशिष्ट महत्व छै। मान्यता ई छै जे बिल्व निमंत्रण अर्थात बेलनौती वस्तुतः भगवतीकेँ धरती पर आगमनक नोत देबाक एकटा बेर छी। एकर अतिरिक्त बेलनौतीक सम्बन्धमे जँ अहाँ सब लग कोनो रोचक जनतब अछि तऽ से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य कही आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।